एकरा की करबै? अजवार दै छियै ये। बाबू गेलखिन हाट से मुरही मिठा चूड़ा लाबऽ गेलखिन, तऽ अजवारल रहतै तब ने एहिमे रखबै। अहाँके तऽ सब दिन के आदते यऽ, जखन करै छियै तखन अजबारै छियै। रुकू, एकरा पकड़ू। असगर घरके घरनी छी, जेना मन होइ छै तेना करै छी। भरि दिन लागल हम भाय से बतियाए में तऽ के? यहाँ ये। हे, झूठ नहि बाजू। हम भाय से बतियाए में लागल अछि कि अहाँ लागल रहै छी? ई लैहर के यारबा आर से बतियाइत रहै छी। आहा, आह, हमरे कहै छै। तब ने अहाँके फुर्सत नहि होइए। आ दू पेट के खाय लए बनबै छी आ भरि दिन कहै छी हम व्यस्ते रहै छी। 5 महीना से एतऽ छी ने, 4 महीना से, देखलियै कहियो ककरो से हमरा बात करै? तऽ यार से लोक बतियाइ छै तऽ देखा कऽ ककरो से। राखू, राखू, ओहिमे राखू। बाबू कतऽ रहि गेलखिन? कनिया, कनिया। हाँ बाबू, कतऽ रहि गेलखिन ई? आधार मिल पर गेल छलियै। लाब। पकड़ दाय, पकड़। बाप रे बाप, लागै तीन बेर बाप हमर बहुत मुड़ी लेलक। पानि चढ़ि गेल। कहाँ बात करे। भेटलै? बुढ़बा के आदत छै, चौक पर बतिया लागल हेतै ककरो से। हाँ, लिअ। ना बाबू। आधा किलो गुड़ है आ 1 किलो मुरही। सोचने छलियै 5 किलो के कट्टे लऽ लियै, एगो बोरा छोटकी आबै है, से वाला लऽ लियै। नहि छलै तऽ खुल्लेमे कहलियै दऽ दे 1 1 किलो। ठीक है। कहलियै हम फाँकब हँ। बड़ नीक गुड़ लेलक हन बाबू। ठीक छै बाबू, जाउ ने दूरा पर। कहलहुँ की, बनि जायत तऽ थोड़े हमरा पहुँचा देब मचान तर। अच्छा, जा ने, आबि लऽ कऽ जा। लऽ के इएह दाय। आबि जा। हम जाइ छियऽ। जा। खासलो मारल छी। सुति रहियो ताबे। खाली बाबूके भनक भेटऽके चाही कि घरमे किछु बनि रहल छै। बनऽ से पहिले बीज और निमंत्रण सब किछु भऽ जाइ छै बुढ़बा के। हे भौजी, सुन। हाँ। बाबू के ने माय रहै छलै ने तऽ लग मे बैठा बैठा सब किछु खुबै छलै, से आदत पड़ल छै ने। आ बूढ़ सूढ़ भेलै तऽ मोन बौआइत रहै। तऽ अहाँके मन की हम नहि खुआबै छियै? खियाबै छियै, तैयो एना नहि बाजियौ ने, बाबू छियै। ये, पहिने मीठा राख लै छी, रुक। हँ, पानि गरम भऽ गेल तऽ दियौ। आइये। आँय? झमेलिया। की कहू? अहाँ अपना ओतऽ अपने करै छी ई सब कि अहाँके सास करै छै? हम अपने करै छी। झूठ नहि बाजू। तऽ हमर साउस बता बता दै छै, एना एना करियौ, हम कर दै छियै। हाँ। एना नहि अबै अहाँके? ये, अहाँके भाई आयल। हमर भाई? हाँ, ये देखियौ ने। हमर भाई बाहर छी, अहीँके भाई हेतै। आइये। आँय? पाहुन अबै छथि अहाँके? हाँ, देखियौ ने, कहलखिन तऽ आबि जाना गेलियै। हमरा बुझू ने परेशान रहै छी मनसासँ। परेशान रहै छी? ओते हम चलि एलियै ओतऽ, कहलियै जाइ छियै ओतऽ, आरामसँ रहबै, देहोमे रेस्ट हैत। आइये। भौजी, आँय? घरवला सब तऽ लोग बिछौने पर परेशान होइ छै। हँ, बिछौने पर हम परेशान रहै छी। एक तऽ भरि दिन परेशान ओकर माय केने रहल, खाय लए बनबऽ, नुआ खींच, ई कर, ऊ कर, आ राति को मनसा परेशान केलक। देखै छी कते दुब्बर भऽ गेलहुँ हन। दूर जाउ। आइये। हाँ। अहाँ तऽ हमरा भाइके भगा भगा कऽ अपने खा खा कऽ लागैए जेना तैयार भेल जाइ छी। ना, भैया कहलन की जे जाइ छियै बीकानेर में बैगन रोपबै आ बैगन जब फड़ऽ लगतै अहाँके भेज देब। ना। तऽ? हमर बैगन, हमर बैगन तऽ हुनका संगे संगे छी। अहाँ ले कहलखिन कि झमेलिया ला दू चारि गो नेने अबै। तऽ हमर बैगन तऽ हमरा पजरे लागल रहै छै। अहाँके ने भैया चलि जाइए तऽ अहाँके अहीं लए ने भेज देत। कहली दू चारि टा टमाटरो लऽ लेबै झमेलिया ला। भाभी, यहाँ तऽ सब दिन के एके रंग रहल। टमाटर के अहाँके ने जरूरी पड़त, हमरा तऽ सब चीज संगे लागल देखू रहै छै। हम दोसर भौजाई में से छी। हमर ननद सब अगर किछु मंगथिन, ओहूमे कि लम्बा लम्बा, तऽ हम पहिने देवला तैयार रहै छी। अहाँके तऽ अपना लम्बा एबे नहि करे जे भाय साथे भरि दिन लागल रहै छी आ हमरा दै छी। अच्छा, एगो बात कहू। कनिया, दारू, दारू ना। तऽ आलू छी? हाँ। बाबू। आँय? हिन तऽ कहलखिन कि एको टका पाइ नहि यऽ, तऽ कतऽ से आनलखिन आलू? कनिया। हाँ। आलू कोरि के आनलियै ना, कोरि के। कतऽ से? चोरा के कोरि लेलियै। हे भगवान। उएह कोरै चलू तब ने मारलक। आ तऽ मारलकै ना? बेसी मारि अतै लागल है। तै बेर ई लाज नहीं होइ छै हाँ चोरी करै छथिन आ ई जरना कतऽ से आनलखिन? कनिया ई मसमतिया के कोरो में से घींच लेलिए। बाप रे बाप। लेकिन उ नहीं देखलकै, बुझलिए बाबूजी? नहीं देखलकै न तै न त बाप रे बाप ओल जका उठा उठा बजाती बुढ़बा के खत्म कर देती रे तै रे तै। आ दर्द बहुते ओए कनिया, कनि गरम पानि करू आ नीमक धऽ के सेक दिया। अरे बाप रे। हाँ। अखन तऽ दर्दे होइ छै। उ मुसमतिया अगर देख लेले रहितियै तऽ हिनका चीर के रख दितियनि बाबू। कनिया हल्ला नहि करियौ, हल्ला नहि। हम तऽ हल्ला नहिये करै छियनि ई हमर बाबू। खानदानी परंपरा है ना, ई बिजनेस भेलै बिजनेस। ई कोन बिजनेस जे चोरी करतै लोक के घरे घरे ढुक के? नहि बुझलियै, ई तऽ हमर कै पुश्तैन से होइत आबै कन, ओहिके हम छोड़ि दियै? आ भेलनि से भेलनि, छोड़त बाबू। हमर बाबूजी छलखिन, उ कदीमा तोड़ै लए गेल छलै चोरा के, ओकरा जे पकड़ा गेलखिन से मारैत मारैत ओते मारि देलकै आ गाड़ि देलकै। दैब रे दैब, कते आब की सीना चौड़ा करियै? कऽ के बुढ़बा बजै अरे छै बाप रे। जे हमर बाप कदीमा तोड़ा गेलै तऽ पकड़ा गेल रहै तऽ बड मार मारलकै। अतौ कनि फूलि गेल है, कनि गरम पानि कऽ के सेक दिअ। बाबू नहीं कानत सुनत ना, कमाई खोटाई किया नहीं छ दुनू बाप बेटा जे चोरी करऽ के नौबत नहीं अइतियन? चोरी कऽ के कते दिन हमर हिनकर दिन चलतनि, घर चलतनि से न बाजत। ई हमर धंधा है ना, धंधा के कथी ला अहाँ चौपट करे ला चाहै छी? बाबूजी तरकारियो बेचना एगो धंधे होइ छै, मुड़ियो बड़ी बेचना एगो धंधे होइ छै, लेकिन चोरी एगो धंधा नहीं होइ छै। कहियो खत्म कऽ देतनि हिनका सबके डरे पर। हे आ भगवान। उ छौड़ा कतऽ गेलै? एलै नहि एखन तक कुछ ना लऽ के? मुढ़ी आना लहाट भेजलियै, अभी तक ले सरधुआ उम्हरे अरे घूमै छै। बाप कतऽ रौ। ने हमर गुड़ तऽ बुझाइया टाइट भऽ गेलै, आब लाइयो हमर बनायत कि नहि बनायत से नहि जान। हे भगवान। कनिया हाँ गरम पानि कऽ के कनि सेक देब। नहीं कानत, सेक दै छियनि के अंदर रुकत न जा टूरा पर। रात रे बाबू सुतत ना, कऽ दै छी गरम पानी। गरम पानि कऽ के हमरा सेक दिअ। भगवान। कनिया हाँ एहि पाग के हमर राखब, कियाकि हमर बाबूजी मरे से पहिले हमरा थमा के चलि गेलै आ हम मरे से पहिले अपना बेटा के हाथ में थमा के चलि गेलै। ना ना बाबूजी, ई मरिहत ना तऽ ई पाग ने नहीं जइहत। अखन तऽ हम राख दै छियै। नहीं, सम्हारि के राखब। मरिहत तऽ ई लऽ के सम्हारि जइहत। के। ई चोरवा बरांड पाग छै ने, हमरा साइड अरे नहीं बाप, दिहत। हाँ रहे बाप रहे। बुढ़वा के बुझाइ छै अंग भंग कऽ देने छै मार के पीट के। चोरी कैले होतै, चोरी करतै तकरा मार नहीं लगतै? एकरा तऽ छाती के बाती सेहो होतै तोड़ देने। कनिया सारा दुआई थी तऽ न कहती होम्योपैथी के दवाइयो आनि देती। मरखी वाला कतऽ गेलै कतऽ नहीं की जाने गेलियै। हमर तिला संक्रांत तऽ मनिए गेल हमरा तऽ बुझलियै या। कमाइला खोटाइला देह में घून लागल दुनू बेटा के आ बाप के। आ किमरो जाइ छै एतबा चीज ककरो चोरा लै छै मुँह हाथ कुप्पा कऽ दै छै, ककरो चीज चोरा लै छै मुँह हाथ हलुआ कऽ दै छै। हम कनिया बहुरिया की करू, हमर तऽ नसीब टुकड़ा टुकड़ा फूटल रहे छै। घर पे बियाह भेल हमरा। ए, ए कहाँ गेलियै? रे बाप रे बाप, ये अल्लाह रौ। हाँ कतऽ चलि गेल छलियै या? आइ मुँह में की भेल है? बड मार मारलक हन। के? मुरही मिल वाला। मुरही मिल वाला? हाँ। पाइ नहीं देलियै या की? पाइ नहीं देलियै कि ओकरा मिल में ढुकल लाओ, मुरही रहियै। लाओ, मुरही लाओ ना, मीठा तऽ हमर मुरही जरि गेल। चोरी दुआरे। मुरही? मुरही चोरी कऽ के लेलियै ने मुरही मिल में से। हे भगवान राम मिलाए जोड़ी, एकटा आन्हर एकटा कोरी, दुनू बाप बेटा चुरुआ भर पानि में डूब के मर किया नहीं जाइ छै रे अभोगिया? बड मार मारलक हन हमरा। ये लाल गुलाब आलू जकाँ मुँह कऽ देने छै। जेना जे है धान के भूजै है ने भट्ठी में धऽ कऽ तेना चढ़ा देने छलै हमरा भट्ठी पर, देखै झरक फरक गेल हँ। रे बचन कसुआ, तऽ पाइ देने रहितै या मुरही लऽ के आयल रहितै तो चोरी किया करऽ गेली? तो तऽ खत्म नहीं कऽ देलको सेहे आइ कऽ तऽ के। ई अपन सबके धंधा है ने ऐ? रे इम्हर आ तऽ, इम्हर आ तऽ। धंधा धंधा की धंधा होइ छै? हाँ? धंधा चोरी भेलै। करनाइ धंधा होइ छै रे भोगिया। आइ अपन खानदान के परंपरा भेलै, हे भगवान, तकरा हम केना छोड़ि दियै? बौआ। हाँ बाबू। बौआ। बाप रे। बौआ। रे करीबा। ये जल्दी गरम पानी से हमरा ई चुंदर के सेक दू। कते लगलो भाई? अरे बाप रे। बौ अत लगलो। हाँ बाबू। बौआ। ये हम मोट के डंटा से बाप रे बाप रे, केना फचर फचर के मारलक हन। बर्दाश्त कर बुआ, बर्दाश्त कर। भोगिया के मारने हो मार सब सहबी तहन न सक्सेस लगभग। हाँ। तहन न बड़का बड़का डकैती जकाँ करे के है कन। हाँ बाबू। बाबू लूर नहीं सिखा तू। बाप रे बाप रे बा। चुप रहू। करू से नहीं जान। ई लूर से मन तो बड़का है। कोनो दोसरा लूर नहीं भ सकै है। रे भोगिया रे, चोर बाजे जोर से। हाँ तो सात पुरखा चोरी करते अलाव। हाँ। तो दोनों बेटा आ बाप मिल के चोरी करैत रहबे। तो ओइ- तो चाहै छै कि हमरा पेट से कोख से जे बाल बच्चा है हाँ। से वो चोर चोरनी होय। नहीं कन्या, ओकरा त ई माइन कतौ नहीं होय देबो हम। त जे हम अपना बाल बच्चा के चोर हुआ ना देबो, तोरो संभाल के रखबो, न न संभालबे मतलब हम नहीं रह देबो। ओकरा माइन डकैत राखबै। जे पूर्वर के निशानी है हाँ। तकरा हम केना छोड़ दियै? तू दुनू बाप बेटा कोनो निमन आदमी के पाला नहीं पड़ले अखन तक, न त तोरा सबके आई ना। पिट्ठी के चमड़ी बौआ। घुट्टी तक लटका बौआ। देतौ रे। हाँ बाबू। हमहूँ 1 किलो करीब आलू हमहूँ चोरा कर लियो। ले ला। हाँ। रे बुढ़वा रे, केते नाक उच कैले छै? हाँ? खिचड़ी में काट के देबै। आलू खान के आल रही है चोरा के। चोखा से बनेबै खिचड़ी पर। ए आ ओतबे ने बौआ रौ। हाँ। मसमतिया नहीं हो कन, ओकर कोरो घीच के बाप रे बाप। ओते से ई सब लेलक हन जना हाँ काटी। रौ बौआ। बुढ़वा रे राख न, मरी है त राख देबो सारा। बौआ बड़ मजा आबि गेलो ओकर देखियौ। कोरो जे घीच लियौ। हमर जे दादा रहै ने, जे कदीमा चोरी गेलै करे ला, ओहि कदीमा खातिर मारि कऽ आ ओकरा खेती में गाड़ि देलकै। ओहिना उसरी दी तू आ तोहर बाप हेतो, तू देखी। आ ओहिके बाद जे है हमर परदादा, ओ बेचारा गेलै ककरो छप्पर पर से सजमनि काटि लेलकै, ओकरो ततेक मारि मारलकै, ततेक मारि मारलक से हगा हगा भरलकै आ ओ बेचारा हैते हैते मरि गेल। हयो जाय कत छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।